गेलै भोरे उठलै नहि गेलै अखन कहि के जाइ छै बाधे जे गेलै तऽ एते लेट लगबै छै से था नहि छै। कतऽ गेलियै यै? ए कतऽ गेलियै ये? कहलहुँ अहाँके बियाह पंचमी छियै मेला देख हम अपन गाम जेबै से अहाँ जाइ छियै जतऽ गेले रहै छै एते काल लग गेल कोदारि पारै लए। गई 10 दिन नहि भेलो लहरा सैयाला तब फेरो कहै छी जेबै लहरा। तऽ 10 दिन नहि भेलै तऽ मेला छै हमरा गाममे एकटा आर गप बुझलियै? हाँ। हमरा गाममे जे छै कल्याणपुरमे हाँ। आ बराती करोड़ अथी खर्चैया आबै छै एते नीक मेला लागै छै ने जे देखबै राम सीताके बियाह छै आ देखियौ आइ से 2 दिन बाँकी छै हमरा आइ गाम न ने चलू। तू जा जा कभी से से अठना नहीं हेतै हमरे दुइत हाथ नहीं चले छै। तऽ अहाँके दुइत हाथ नहि तऽ अहाँ माय बाबूके नहि कहि सकै छियै जे हमर कनिया गाम जेतै जा दही। आ क्या दिन भेलै गाम से एला? तऽ मेला हम ये हम पूछै छी लहरा मे आब रहल ये की ये? आइ काल्हि बियाह होइ छै तऽ लड़की से चाहैत रहै जे हम अपन घरे वाला लहरमे रही छुपकल आ अहाँके तऽ लहरा पर कथी के सुरता छियै? सुनू ने सब कोइ तऽ अहाँके साइरो याद चलू ने। हाँ तऽ साइर एतै तऽ साइर से हमरा कोन मतलब छै? खसुआ न तऽ मतलब नहि यऽ तऽ हमरा संगे गाम चलू कहू माय बाबूके न जा दै लए। आ 10 दिन भेलो हम नहि कहबो बड़ो अपने से कही। अपने से कही कहू नहि ये तोरा लगै छै सची के नींद पड़ि गेलै यै? चलू ने कह हमहूँ कहब अहूँ कहबै चलू ने। मेला जे दिना हेतै तै दिना दुनू प्राणी जेबै बुझलियै टेम्पू से या फेरो चलि आबैत रहबै। हमरा गाम से फोन करलक हमर काका के बेटी सब एलै हमर अपन बहिन एलै हमर भौजाई के बहिन आर एलै। अपन बहिन एली ओकरा देखबी तोरा मुँह देखाइ देत ओकरा अपन बहिन वाली के बहिन मुँह देखाइ दै छै तबे टा जाइ छै भेंट घाट करबै फेर ओहो जेतै गाम के एतै रहतै। जेना लगै छै प्रधानमंत्री रहै एकर बहिन एकर काका के बेटी सब। हम नहि कहबो my के पहिने कहे या बाबू के जे जा देतो तब हम नहीं छियै मालिक है घर परिवार के। नहीं चलू कहब अहूँ कहब अहूँ हमहूँ कहबै। ना नहीं हम नहीं कहबै। फेर ओना नहीं जाउ ने चलू ना ला दियौ my के। नहीं तू अपने कही हम नहीं कहबो। तऽ काम करैत करैत छुट्टी नहि हेतै अंगना घरमे नौकर चाकर जोकाइत काम करी आ तब करी कतबो काम करी तऽ जन्ना से तऽ कर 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 करिते हेतै। बूढ़ सूढ़ जोकाइत तऽ छीछा रहतै नहिये एहन हमर काकाके बेटी आर हेतै हमर दीदी आर हेतै सब। कनिया है अखनी जे धान लारै छौ माथा पर रौद आयल छै तऽ कखनी सुखतौ? ओहो लारि दै छै ने तहन हम धान नहि लारबै से हम कहि दै छियै करबो नहि करबै आब जे करै छै सेहो नहि करबै। धान लारै छै एहन 5-6 दिना लोक एते रमतै झमतै एते नीक मेला लगै छै जे गाम जाइ लए कहै छै तऽ ओ एना नाचि कऽ भागै छै ई एना नाचि कऽ भागै छै। हे आ दते धान कुटबै ले छै लार बान्है ले छै बाड़ीमे खेतमे ट्रैक्टर आयल छै आ तू हरदम गामे जे जेबहक क्या दिना भेलै एला है गामसँ? गाम से काइयो दिन एला भेलै तऽ लगमे घर लग मेला छै तब ने हम कहै छियै गाम जेबै। अखन हमर भौजीके बहिन आर गेल छै हमर दीदी आर फोन सब करलकै जे हम आयल छियै। मेलामे राखल छै कथी? नहि राखल छै तऽ हम कोनो काम नहि करबै एकटा काम नहि करबै जे हम गाम जेबे नहि करबै तऽ एकटा काम नहि करबै जाइ छै हमहूँ सुतबै। हाँ ले जे जे मन होइ छै से से कर दुनू प्राणी हम जाइ छियै खेत खेतमे ट्रैक्टर आयल छै। गे my. हाँ ट्रैक्टर वाला ओने खेत जोति के गेलै ओहि कतन लगेने छै पैसा मांगै छै दही ने। पैसा मांगै छै तऽ जो दिही ढौआ मांगै छै। मालिक कहै छै हमरा बना दे गई मालिक ई तऽ अखनी तलिक दुनू प्राणी जे हाथ मुट्ठी के ढील नहि करै छै जो ने दिया पैसा ट्रैक्टर वाला के धान बेचबै तब ने देबै। तऽ से ओतऽ कहिहे हमरा कहै छलैया। ट्रैक्टर वाला तोरा कहै छलौ? हाँ ओतऽ जो ने खेत पर जेबै? नहीं हमरा मुँह में जो नहीं हम पैसा दे नहीं आबै छियौ। कंजूसनी बुढ़िया देने बुढ़िया कंजूस देने बाबू कंजूस। मर की भेल ये सुतल छियै? ए तब हम कतऽ कतऽ से घुरि के एलियै की भेल ये सुतल छियै? नहि कुछो कथी हेतै से कुछो नहि भेल छै। कथी भेल ये कथी भेल? हमरा वाला मुंह से तरक नहीं कर, हमसे कह देलियो। त कथी करलु अहाँ से कहू त? मुंह नै अथी करू त कथी करबै? करबै कथी हमरा से कहू त कथी करबै? कथी करबा? एकटा कहलु त छै 10 दिन नहीं रह से फेर जबा आहू आबै छै त रुआबे धर छै, कुछ नहीं करब, हमरा नहीं बजाउ, नै हम माँ के बजबै छी, जाउ त सब। आ जब नाना जेबो त? नाना जेबो त बजेबो, न त नहीं बजेबो। अरे बाप रे बाप, मैं किछो कहल को ने फेर जब ही कि नहीं जब ही से कहल कहीं नहीं। अच्छा धान छै लार छै खेत में ट्रैक्टर बहे छै तब 10 दिन के बाद उ नहीं हेतै, अखन ते भागि गेलै सब कुछ के टाइम। ना कुछ अहाँ के मैं कुछो की कहत, कुछो नहीं कहत। अच्छा विवाह पंचमी जे ना या राम सीता का बियाह होते भगवान के बात छी, अपना आर के धियो पुतो नहीं जे चलू भगवान से धियो पुतो मांगबे आ मेलो देखबे नहीं ये। अखन कते नीक से बजलियै, तखन ते बजतियै त ओहो न अहाँ माइयो के नहीं कहै ले जाइ छै, अहाँ जाउ कहै ले। मैं गेलै बाद हा बाबू गेल छै भैंस खोल के बुझलियै। हां अब अपना आर के ई छै दौरा तैयार करू, मुरही चूड़ा की कहां ले ले लिअ। हां आ चलू अहाँ के दे देब आ साँझ खिना हम फेर चलबै, फेरो चलि जेबै। कथी फेरो चलबै अहाँ ये? एकटा बात बुझ ना, my के देखा देबै जे हम नहीं गेल छी। हां अखनिया अपने चलि गेल, हम फेर चलबै आ फेर चलि जेबै। हां ले त चलू न त। हाँ कल बगल हाथ धोब। हाँ हेते लिए अहाँ दौरा तैयार कर दो। चलू ना, चलू ना अहाँ लिए तब कनी कला मलबा लिअ ना। अब हमर चप्पले नहीं भेट दे, कतौ जाय लगै छी चप्पल कतौ राखै छी थाहे नहीं भेटी। बाधे में नहीं छोड़ देलियै यहाँ चप्पल ये। छोड़ दे चप्पल की हेतै, काल्हि तऽ चलिए जेबै। तऽ बगैर चप्पले के लोग कहूँ जेतै ससुरारि। हाँ चलू ने ककरो पीन लेबै रास्ता में, लो ककरो पीन लै छै रास्ता में। चलू ने तऽ अगाड़ी चल। आ गोसा के गोड़ लागली लागलियै, चलू ने मौगी जो के सब गप अहाँ के याद रहैया। अपना देवता पितर के गोड़ नहीं लागता तऽ गोड़ लागलियै ने तऽ नहीं लागते कर दै छी। ये चप्पलो नहीं पिन्हलियै, नहीं पेंट पिन्हलियै, कहू तऽ की कहते एते लोग। चल ना राते रात जेबै, हम राते रात फेर चलि एबै ना। हाँ राते रात केना एबै? हमहूँ एबै तहन, अहूँ रहबै तहन मेला मे नीक लगता है। अखन तऽ जेबै हमरा संगे, अहाँ चलि एबै तऽ नीक लगता। चलू ने 5-6 दिन मेला। यो तऽ नाना जाइ छौ, मैं कहलकै गहूम बुनै लए छै से नहीं सुनली? एकरा हरदम लहरे वाली लहरा लहरा करैत रहै छै। देखै छी खैरो छिटलियै यऽ तते हड़बड़ कलकै my जे एतै फेर बाद से हमरा पर न ढकिया बजतै। देखियौ तऽ सुखले पुआर जाय एक रति कहलियै आँटोटा छीट देना चाही ने, अपन छिटतै बुढ़वा एतै। आ दूध सुरकै लए किया नहि जेबै? मोटकी मोटकी करै छी ये तऽ सब अहाँ देख कऽ हँसतै ने, कहतै एकर मौगी केहन छै, देखियौ तऽ एकर घरवला केहन बकनै जो। ए बाप रे बाप, मौगी तऽ हेमा मालिन भए गेल छी। हेमा मालिन जेने तहूँ छी तेहने हमहूँ छी। हमरा सुनू ने, कहू ने। मैं जे कहने रहो बकरी देबै एकटा। हाँ बढ़िया वाला बकरी छै, 3-4 टा बच्चा बिया जो से बकरी कहियो my के दैला, तोहर भौजाइ नहीं दैत रहै छौ। तऽ चलू ने जेबै तब ने my के कहबै कि रस अतै आधे रास्ता से हल्ला पारि कऽ कहियै सुनतै हमर गाम में जाकऽ। हम नहीं कहबो, अपने से कहियै। हाँ तऽ आ हम जेबो साँझे चलि आबैत रहबो हम अखनिये। पहिले गेबो ने करलियै, आधे रास्ता से कहै छै चलि एबै, रहब 5-6 दिना मेला घुमबै तब ओहि 4 दिना 4-5 दिना रहब ने हमरा संगे गाम में। 4-5 दिन वाली नहीं तन जेना लगै छै भरखरे बियाह भेलै, ओ भरखरे दिन भेलै, ओ भरखर बियाह होइ छै वएह टा गाम में रहै छै। भरखर के बियाह भेलै जे से छोड़ी आ से मुनसा रहै छै ससुरारि में हुलुक भुलुक करे। हुलुक बुलुक नहीं तऽ मेला छियै ने तऽ 4-5 दिना कहू तऽ कते नीक लगतै। बड़का दीदी आयल छै तब हमर छोटकी आ तोरा बहिन बड़का आयल छै। दीदी आ हमरा छोटका दीदी से तोरा कोन मतलब छै? हमरा के सब कोइ रहबै तऽ नहीं नीक लगतै? कोन मतलब छै? कते रुइया कते गड़ै छै। साढ़ू आरू पढ़ल लिखल छै, हम मूर्ख आदमी छै, हमरा गपे करैत लाजे होइत रहै छै। साढ़ू पढ़ल छै तऽ अहाँके की कहत? अहूँके पढ़ू, मूर्ख रहै छै तऽ लोग नहि छियै मूर्ख। कथी ने कथी ओकरा आरके इन गिनी भिन गिनी इन गिनी इम। तऽ पढ़ैत कला कतऽ घास छिलै लए गेलियै, नहि पढ़लियै अहाँ से? हमरा आरके ओते बाबू my पढ़ेलका तऽ पढ़ल मूर्ख रहो my बाप तऽ की पढ़ेतै? ए कतऽ कतऽ हेले हे इने मैगी। हाँ ई जे छै से नाक कान धुनै छलै, बुझली? हाँ। तऽ कहलकै कि हमरा नाना चलू, हमर दीदी आबै छै, हमर मामा के बेटी आबै छै, हमर छोटकी बहिन आबै छै, कते नाक धान। कहलियै जे हम दए देबै, चलि आबैत रहब। तोरर के दुनू प्राणी इएह लीला जे करै छी तऽ खेत में 5 कट्ठा गहूम बुनेने छियै और 15 कट्ठा बुनबै लए छै। तऽ चलि एबै ने हम अखनिए। बड़ नीक लगै छौ ने रामायण कठौला करै लए? रामा मेला देख के फेर चलि ने जेबै, ओतऽ कोनो रहबै से? ले जो, जे जे मन हेतौ से से करिहे। दुनू प्राणी खाइ लए तऽ चका तरुआ खेबी आ बुढ़िया हम असगरे करैत रहबै। जो ने, कतेक जाइत कला केँ केँ करै छी। कते कौआ जकाँ, जेना कार कौआ रहतै ने, तोहर माय केँ केँ बोलैत रहै छौ। ए बाप रे बाबा, तोहर माय तऽ एकदम अथी जकाँ, कोयली जकाँ बाजै छौ, कू कू। तोरो मायके तऽ ओहिना छौ अथी जकाँ आवाज। तहिना माय हाथ पीटै छै तहिना तू पीटै छी, दू गोटा हाथे पीटै के जाकऽ। कहलियै तऽ नहि जेबै हम, जो तऽ जो करे। कोन नहि ये, चलू ने, चलू ने, असगरे जेबै? असगरे वाली नहि तऽ। कोन मुरुख कपार कपार में सटि गेलै ता ने। चलू ने, दौड़ै छै केना ने, तू पकड़ि कऽ एक नहि चप्पल पिन्हलक, एना कऽ धोती पकड़ो ने, चलू ने। हम जे साँझे घुरि कऽ चलि एबो से कहि देलियौ। हँ, जबही तऽ कह हमरा जाय लए, नहि तऽ नहि जेबो हम, बस पकड़ा देबो तोरा। बस पकड़ा दै छै, चलू ने। चलू। सुनू ने, कहै छी मेला जेबै, घुमबै, सब कोइ मुरही कचरी खेबै।